आइ के वीडियो बनि गेलै। हम आयल रहियै कते नीक और जा रहल छी केहन बना। रे आदि, सिलेंडर लो ले ककरो छै। पंखा बंद करूँ क्या? वीडियो ही बनाने आए मुझे लग रहा है। एक इस गजीमो बोलते यहाँ पे बाप रे, it's to struggle. मुझे पता है आज की वीडियो। आइ रियांश के स्कूल में छलै हँ पजामा पार्टी, तहीमे ओ गेल रहै और एहिठाम सबटा बच्चा अपन पजामा पार्टीके आउटफिटमे छै। तऽ रियूके एहिठाम छुट्टी भऽ गेल रहै, हमसब ओकरा आनै लए गेल रहियै। किछो किछो इवेंट जे छै से ओकर सबके स्कूलवला सब कराबैत रहै छै। पुष्पा रानी एकर सबटा खिलौना उठबै छथिन और ई अपन खेला तेला के अपन दिन में सुति रहल छै। और देखियो खिलौना अपन लइए के सुतल छै। काल्हि चोट लगा लेलकै माथा पर, एखन सुतल छै। मुम्बई के गर्मी अहाँ सब देख सकै छियै। एखन सुतल छै। पुष्पा रानी जे छै से सबटा एकर खिलौना उठा के राखै छथिन। आ हम जेबै एखन तैयार हेबै आ कनि वीडियो वगैरह बनेबै जाबे तक सुतल छै। चलि जेतै ने सुतै लए। हाँ, कैसी लग रही हो? क्या बने? मैं ऐसे ही जा रही, पोइट्री लिखी है ना, उस पर वीडियो बनाने। नहीं नहीं, ये किस टाइप का कपड़ा है? पंजाबी है ना? राजस्थानी। राजस्थानी। केहन लागै छै? रियू सुतल छै। देखियौ, हमरा रेडी होइमे बहुत ज्यादा टाइम लगलै हँ। मम्मीके चप्पल पहिर लै छियै। हम वीडियो बनबै लए जाइ छियै तऽ हमेशा मम्मीके चप्पल पहिरै छियै। आइ हमरा बहुत ज्यादा टाइम लागि गेल और अब जा रहल छियै नीचा हम वीडियो बनबै लेल। सोसाइटीमे लोक सोचतै कि पागल भऽ गेलै। एहिठाम लिफ्ट आबि चुकल छै और हम आब जा रहल छी नीचा। पहिलुक बेर एते हम घोप तोप तऽ नहि छियै। एहिमे हमर माइक रहै छै और फोन वगैरह रहै छै। लागै सोसाइटीके लोक सब देख कऽ कहथिन जे छोरी पगला गेलै आब, कखनो किछु करै छै तऽ कखनो किछु। जखन हमरा सब लग टाइम रहै छै तऽ हमसब किछो किछो कंटेंट क्रिएट कऽ लै छियै। आब जा रहल छै नीचामे और रियू एखन सुतल छै। फेर साँझमे हमरा धुरंधर देखै लए सेहो जेबाक अछि। उम्मीद करै छी आज जे लेडीज सब हेथिन से समझ हेथिन जे हमरा तैयार होइमे कते टाइम लागल हैत। बेसी तऽ नहि, लेकिन हँ, आधा घंटा तऽ लागि, आधा घंटासँ बेसी लागि गेल। बस ई छै जे सनलाइट नहि जाय और कहुना कऽ हमर वीडियो नीक जकाँ आबि जाय, कियाकि बहुत मेहनत लागल छै। इहो शौक भऽ गेलै। ओना हमर ई जे ड्रेस छै से इएह आनि कऽ हमरा देलक हँ। हमरा देलक। वीडियो ही बनाने आए मुझे लग रहा है। एक इस गजीमो में, एक उस गजीमो में। हाय, आजकल बिल्कुल ये ड्रेस मुझे इसने आदि आदि ने अरेंज करके दिया है, क्योंकि ये खुद ही मारवाड़ी है, तो राजस्थानी पोशाक इसने मुझे अरेंज करके दिया। फिलहाल उसके बाद ये गांव जा रहा है ना, तो मेरे लिए लेके आएगा। उसके बाद मैं दूसरा पोशाक पहन के फिर वीडियो बनाऊंगी। फिलहाल आज जैसे तैसे मैंने कर लिया, लेकिन मुझे रेडी होने में बहुत ज़्यादा टाइम लगा है। इनफैक्ट क्या होता है ना, आधे घंटे से ज़्यादा लग गया है और टाइम में फटफट फटफट मेकअप भी कर लेती थी, सब कुछ हो जाता था। बहुत अहाँ सब देख सकै छी जे आइ हम राजस्थानी पोशाक पहिरने छी, जे हमरा आदि अरेंज कऽ के देलक हँ। तऽ हमरा लागैए जे आइ हमरा ने आधा घंटासँ बेसी लागि गेल तैयार होइमे और एखन हम अपन वीडियो शूट कर लेलियै हँ। तऽ आइ की कहै छै, गर्मी बहुत ज़्यादा छै और हमर जते मेकअप छै से सबटा बहिए जेतै। तऽ आइ देखै छै जे आइके वीडियो केहन आबैवला छै। हैया आदि कैमरा वाला बुआ आबि चुकल छथिन। हमे देखियौ एहिठाम जकरा बिज्जी कहल जाइ छै, जे साँपके खाइ छै, नेवला जकरा कहल जाइ छै, हमसब ओकरा बिज्जी कहै छियै। जा, हमर क्लिपे खुजि गेल, ओकरा सेटे कऽ लै छी। केहन लागै छियै? हँसै किया छी? देखो, हँस रही है बुढ़ा। हँसै किया छी? तोहर वीडियो लऽ रहल छौ। हँसै किया छी बुढ़िया? एते बियाह में तऽ बहुत ज्यादा सजल रहियै। वीडियो बनाबै लेल सजऽ पड़ै छै ने। नदिया बड़ छोट छै ने। हँ, ठीक छै, चल वीडियो बना लै छै, फेर करै छै घर पर जाकर। ओ सुतल छै। Hi guys, this is me. South Delhi से मैं आज राजस्थानी ब्राइड बनी हूँ। कंग तऽ एहिठमन हम अपन जे हम पोइट्री लिखने रहियै, तकर हम वीडियो शूट कऽ रहल छलियै हँ। छै छै जे अगली बार से तो मैं किसी प्रोफेशनल को ही हायर करूंगी कि भाई मेरे को पहले ये सर का, नाक का, कान का समेट दो, उसके बाद ही वीडियो बनाने जाऊंगी। बहुत बहुत हार्ड है यार, बहुत ज़्यादा। ओ गॉश, ये दुल्हन जब मैं बनी थी ना तब मेरे को दुल्हन का ज़्यादा क्रेज चढ़ा था, तब मैंने लिया था this दुल्हन। हाँ, अभी अटक नहीं रहा है नाक में। तो उस टाइम पे मैंने रिसेप्शन पे पहना था कि पहना था मैंने, या मैं भी शादी में तो उसके नाम का पहना था, हस्बैंड के नाम का। बोलते यहाँ पे बाप रे, it's to struggle. मुझे पता है आज की वीडियोस वीडियोस तो अच्छी नहीं आएंगी, शायद फोटोज अच्छे आ जाए, क्योंकि जो भी मेरी पोइट्री के थे वो मेरे नाक के जो ये नथिया है ना, इसने मेरा दिमाग खराब कर दिया। और ऊपर से this माथा पट्टी एंड शीश पट्टी एंड बोरला। पहले तो बहुत अच्छे से हो जाता था, पर पता नहीं शायद मैं घर में नहीं हूँ इसके लिए, क्योंकि सामने अगर मिरर होता है तो सब कुछ आउच ठीक हो जाता है। एंड this thing, जब दुल्हन बनो ना तभी अच्छा लगता है, उसके बाद तो ये बाप रे मेरा पूरा नाक गया आज। तो चलो देखते हैं आज का वीडियो कैसा आएगा, I hope अच्छा आए, let's see. आइ के वीडियो बनि गेलै। हम आयल रहियै कते नीक और जा रहल छी केहन बना कऽ, बाप रे गाँव के पुतहु जकाँ लागि रहल छै, घोघ तानि कऽ जा रहल छै। लेकिन बहुत ज़्यादा धूप छै, बहुत ज़्यादा रौद छै एहिठाम, ताहि दुआरे अपना सबमे रौद कहल जाइ छै। तऽ आब जा रहल छी घर पर मे, हमरा लागैए रिहू सेहो उठि गेल हेतै। आयल रहियै कते नीक और मतलब एते नीकसँ तैयार भऽ कऽ आयल रहियै, लेकिन एते रौद छलै ने कि सबटा पसीनामे बहि गेलै। मेकअप तऽ फिक्स रहै, लेकिन जते ज्वेलरी वगैरह सब पहिरने रहियै ने सबटा अथिए भऽ गेलै। लेकिन तैयो देखलियै हँ वीडियो बना कऽ, अगर नीक लगतै तऽ ठीक छै, नहि तऽ कोनो बात नहि। अपने घर छै, अपन गार्डन छै, कैमरा वाला सेहो अपने छै, तऽ वीडियो ककरो ने कखनो बनिए जेतै। मैं आई थी इतने अच्छे से तैयार होके और इस धूप की वजह से, इस धूप में जो है मेरा सब ज्वेलरी वगैरह सब पसीने में बह गया है। वेल मेकअप तो मेरा पूरा अच्छा था, स्वेट प्रूफ था, बट शूट भी बहुत अच्छा हुआ है। हाँ, बट इतनी ज़्यादा धूप थी कि ज्वेलरी ने जो मेरे नाक का था उसने तो मेरा नाक तोड़ दिया है आज, बहुत पेन हो रहा है। वेल हम लोग दूसरी बार देखते हैं अच्छे से ट्राई करके, एक दूसरे कलर में और दूसरी। हाँ रे आदि, सिलेंडर लो ले, ककरो छे लॉले लॉले, अरे लॉले ककर छे, क्यों छे ने ना है नहीं ना कोई भी इधर उधर, ये ना पागल सिलेंडर मिल नहीं रहा है। 5th floor पे किसी का सिलेंडर था, चुपचाप ले लेता अंदर लिफ्ट में। बहुत मारता वो। क्यों मारता? सिलेंडर चोरी घर में काम हो जाता आज। सिलेंडर लोग छोड़ के पीछे जाए, सिलेंडर तो अब तिजोरी में रखते हैं लोग। कांग्रेचुलेशन। पंखा बंद करूँगे? साची खमा घणी सासू माँ जी, मतलब मैं बहुत सुंदर इधर से बोलती हूँ। एक्शन। देखियो ई छै मारवाड़ी राजस्थानी जे हमरा पोशाक अरेंज कराबे में मदद केलकै हन। खमा घणी। अभी जा रहल छै अपना घर। ठीक छै, धन्यवाद बौआ। हाँ, आब हमहूँ जा रहल छी खाना खाइ लेल, कियाकि हमरा बहुत ज्यादा भूख लागि रहल यऽ। और आइके वीडियो कनि हमरा लागैए पता नहि किया रौद दुआरे कि शायद जल्दी जल्दी हम बनेलियै तऽ ढङ्गसँ बनि नहि पेलै हँ। कोनो बात नहि, अगिला बेर कोशिश करबै कि नीक जकाँ बने। हैया पुष्पा रानी आबि गेलखिन हँ। जाबे तक बाहर रहियै ताबे तक रियो मम्मी लग सुतल रहनि।